कऽ दी, नहि तऽ ककरो सने भागि जेतो। रो सार, तू बेसी ओतऽ ऊपर में बैठल बैठल फटर फटर नहि कर। हम अपन बेटी के बियाह करी आ नहि करी, तोरा की होइ छौ? हमर बेटी भागिए जायत, ताहिमे तोरा की होइ छौ? देखैत रही सरदार, सरदार के बेटी आइ ने के सच्चे में भागि जेतै। आरो हमरो सेहा लगैया, पहिले हमरे लाइन मारै छलै। कहिया रो? बड़ छिनारि छै। सुन ने। जी सरदार। काल्हि खना जे छै तोरा आरके कतौ ने कतौ से सामान लूटि कऽ अनबाक छौ। चलि जो ईसापुर गाँव आ लूटि लिहँ। सरदार। हँ कह। रामपुर में बड माल छै, रामपुर से लूटि के एबै पहिले काल्हि। तऽ चलि जो, रामपुर में अपने दरोगा छै, पूरा सेटिंग छै, लूटि कऽ आबि जइहें। ठीक छै सरदार। ओहि दिन जे बिट्ठो गाँव गेलही लूटै लए, सार तोरा आर बुते तऽ किछु भेलौ नहि, हमरा अपने जाय पड़ल। पकड़ि कऽ तते मरल छौ सार, पूरा देह हाथ दुखाइ छै। कतऽ सरदार यौ? पूरा बदन टूटि रहल छौ। कनि जाँच तऽ आ तऽ। सरदार, सरदार, बड़ देह हाथ दुखाइ छौ। रौ सार, तू बैठल रह ऊपर में। सरदार, अहाँके बेटी भागि गेल। रो सार सरदार, ता कहै छलियै अपन बेटी के बियाह कऽ दी, कऽ दी, भागि गेलो ना। रौ सार, तोरा हम इएह दुआरे छोड़ि दै छियौ जे सार तोरा से हम कर्जा करै छियौ, नहि तऽ सार हम एते गोली मारितहुँ, एते गोली मारितहुँ सार, हम ओते तोरा हम सुता दैतहुँ। जो आ ओहि सार दरोगा के तू पकड़ि के कालर पकड़ि के नेने आ, आ नहि तऽ फोन कर। चल, तोरा आके देखा दे जो। रो एगो गप कहियौ, ई सार सरदार के 200 400 पैसा दैत दैत हम खुद एकर नौकर बनि गेल छी। देखी सार के, चल चल। लोक आबि गेल एकरा, पुलिस वाला के देखियौ। आबि गेल? हाँ सरदार, आबि गेलहुँ। जी हजूर सरदार, की आज्ञा? तू जो आ जे सार लऽ कऽ भगलो हँ तकरा पकड़ि कऽ 2 घंटा के अंदर में हमरा लग हाजिर। दुनू के एते गोली मारबो जे कतऽ दने खेबमे आ कतऽ दने पदमे, से सार सब तू सब बिसरि जेबही। हँ तू सब रंगबाजी कऽ रहल छह। जो 2 घंटा के अंदर में हमर बेटी हमरा लग चाही, नहीं तऽ सार पूरा शहर में आगि लगा देबो। सार सरदार के गप तऽ सुनी, शरीर केहन छै ने, एक फूक मारे तऽ 3 किलोमीटर उड़िया के जेता, फुक केते या। सरदार के कहै छली अपन बेटी के बियाह करा दी, करा दी, गप ककर सुनते? आ बेटी भागि गेलै तऽ सार कहैया कि पूरा शहर के जरा देबै। की तकै छह कि जम्मे? जी सरदार। जो ताकि के जल्दी से ला। सरदार के बेटी द्वारे नाक कटि गेल हमर। रौ सार, बेटी भागि गेल हमर आ नाक दुखाइ छौ तोहर। तू सब जे कहलियौ काल्हि खना ई सहपुर गाँव के लुटबाक छै, मतलब लुटबाक छै। सरदार, पहिले बेटी के तऽ आनियौ, तकर बाद ने गाँव लुटबै। रौ बेटी दुआरे हम अपन धंधा छोड़ि देब? सरदार, नाको तऽ बचबियौ। नाक तऽ बचबे करतै, दरोगबा के दऽ देलियै है ठीका, अगर नहि अनलको ओ 2 घंटा में तऽ ओहो सार के खैर नहि छै। दरोगा पर विश्वास है सरदार अहाँके? नहि छै तऽ ओकरा जा कऽ तू सब फरिया लिहऽ। ग्रेडे में गोली। हँ। अगर ई वीडियो अहाँ आरके नीक लागए तऽ लाइक, कमेंट, शेयर करना नहि भूलबै। रुकू रुकू रुकू, जाय कतऽ छियै? पार्ट 2 आबै वाला छै, एहि दुआरे अहाँ सब्सक्राइब कऽ के जरूर राखी।